भैया जे जे करऽ से हमहूँ ने करब भैया गाल छुअ से छुअ भैया। दिमाग तोर, दिमाग तोर ठीक छौ आ? तोरा भाई से न हमर बियाह दान लागल है, तू ओकर छोट भाई छे त देवर रहबे त भाई में आ देवरे देवर जकाँ में की ना। अंतर है? अच्छा त जे जे तोहर भाई हम हमर से हमरा संग करतै से तो करबे ना, कर ले कर कर ई ना, ई कर ना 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 ई ना कर ना कर ना करबे किया नहीं, किया नहीं करबे, किया नहीं करबे? दक्षिण मुँहे के रास्ता देख ले महक होता न त अखने तोरा साग जकाँ थकचौआ कर दे। चल ना। तोरा कहलियो कारे चलै है तो सवेरे निकल जतिए रह त ना ना हम भोरे पहुंच जाब, भोरे पहुंच जाब। सुनना तो ये तो अच्छा से रहिए। हाँ, खाए अच्छा से- चीजें जी को तो लफुआ लफन पागल है तू, कुटमारे अपना जगह पर है, हम अपना अपना जगह पर छी। ओकरा कहले से हम गुटखा छोटू, एक दिन के रिएक्शन है, हम के सब दिन गुटखा खाइ छी। हाँ, करवा नहीं दिए ही से समझा दे। रिएक्शन का टूट जाए गुटखा पर के रिएक्शन को तो अच्छा लग गया। एकदम ना चाहे तो देखबे भौजी ये केहन है तो का। कुछ नहीं लाबेला। हाँ? हाँ, ये तो का कुछ नहीं जाएला। पागल छै, हम ना जबो त की बियाह कर लई, देखा तू बियाह नहीं, तो अभी- के ओमिया जबो हम। चल ना भैया हमरा कहल के जे देख लिए पूरा बढ़िया से भौजी के, भौजी पसंद भ जतौ त तू हमरा फोन पर बता दिए आ एगो फोटो लेके हमरा से भेज दिए। चल। कनी बढ़िया से एकरा झाड़ि झुड़ि दियौ ने। अहाँके पास दोसर जाजिम नहि रहै, कर कुटुम्ब आबै तऽ की कहै छी? कनि लहक चहक जाजिम चाही। प्रणाम। प्रणाम सब गोटा के। प्रणाम प्रणाम प्रणाम, आउ, आउ, बैठू। दुइए गो पियर है? हाँ? दू आदमी छी। दुइए गो कुर्सी है? हाँ बैठू ने, आरो नहि, नहि, कुर्सी आरो- आरो कुर्सी चाही के? नहीं यार कोई चाही नहीं। रही हम्म? तो कोई सीधा बैठ ना। ना हमरा सीधा के आदत नहीं पड़े। की कहता? कोन हिनका ऐसा ही बैठे के आदत। आगे में चाहे ना सपोर्ट के लेल, सपोर्ट के लेल। हाँ ई रख आदत रख जाइ छियै से? नहीं नहीं ना, तब? पकड़े में आदत, पकड़े के पेशन बनल छै हमरा। जिम उम चलाबै छै की? ना जिम उम की तरफ देह न अरे गुड्डा हमरा है। बुझाय कि बच्चा रहिए तऽ हाथ में मने हवा तवा मारि देने रहै कि, ताहि दुआरे सपोर्ट लै छियै। पागल छियै अहाँ किया सब। हवा मारते अहाँ से केहन बात करै छी अहाँ? हिनका आगे बैठे के आदत अब हम है। जेना बढ़ू सीधा बढ़ू चाहे उल्टा बनू, अहाँ अपना काज करू ना, लाओ ना व्यवस्था। और कहाँ कुछ कुट मारे के नहीं व्यवस्था हो कुट। अरे व्यवस्था तऽ छै सब कुछ के, लेकिन अहाँ सही से बैठियौ ने पहिले, एहिमे अहाँ कुर्सी घुमा लिअ ने। देखियौ तऽ जी, कोन पागल के। लिअ लाभ। लिअ अहाँ बात करू, बुझलियै? हम जाइ छी अपन पानि उनी के व्यवस्था। आगे आओ ना घुस के। की हाल समाचार छै गांव घर के? हाँ ठीक है हाल समाचार घर। आइ मुँह में कथी खाइ ले छियै? गुटखा। गुटखा? हम्म। कोन पान पराग? जे गुटखा खा मिल जाए से खा ले। नहीं खाओ गुटखा उटखा, उससे खराबी हो। गुटखा खाना अच्छा बात है? खराबी करे छै गुटखा हाँ, के ना। हाँ, हाँ। हम भी कते ने समझाबै छी, समझबे नहि करै छै हमर भाई। हमर आइयो टा की गुटखा खाए के खराबी करे छै ना? हाँ। अहाँ नहीं खाते ना? नहीं, हम नहीं खाइ छी। नहीं खावा के चाही। हाँ खराबी करे है। किया कि गुटखा सेहत में खराबी करे छै और दांत भी खराब होइ छै। सार कहीं के गुटखा नहीं खा खराबी करे छै, अपने खा के साथ चुआ नहीं चाहे। की भेल हमर घुसकू ने? चल दियौ, एना कला करै छी तू? लिअ पानि उनी पिउ, नाश्ता करू। ई पानी उनी छोड़ू, नाश्ता उस्ता, लड़की के बोलैयौ। लड़की के हाल पागल बना बात करै छी तू। चक्का है, हमरा एक थप्पड़ मार के थप्पड़ लगा। हाँ पीबे पानी? यहाँ के पानी हम नहीं पियब। तऽ किया मंगैली तू? अच्छा कुटुम, हाँ कनी प्यार सरिया के बैठू ने, पार लोग केना कऽ कने ने बैठे छै से पहिले देखियौ। माने अब कोना बैठते तो हम यहाँ को दिक्कत होइया, ऐसा तो हम खड़े रहब। ठीक है अब भेल ना? अरे, अहाँके खड़ा सुनू अहाँ। ना हम खड़े रहब अब अहाँ सबके। रे बैठ ना खड़े रहू अब अहाँ सबके। बैठ। एक पे दूगो कुर्सी रख लेत यहाँ। कुटुम्ब के लागे है पेंट उंट फटल है, ताहि चलते एना बैठे छै ने? नहीं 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 फटल है। नहीं, हिनका पेंट आदत नहीं ने फटल है? ब्रांडेड के जींस है, पैंट फटल है। अरे ई सब बात छोड़ू, हम्म। सरिया के बैठू, हाँ, भऽ गेल। जाओ। लिअ, पानि पीऊ। कुल्ला करके आओ पहिले। रह दो, कुल्ला कर लेबै बाद में। जाओ ना कुल्ला करके कऽ आओ लेतै ना। बाद में, रहै दियौ। कहलहुँ ना बाद में कर लेबै, रहू नहीं ना। नहीं, कुल्ला करके आओ वहाँ पर। छोड़ि दियौ ने, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। अपने छोड़ि दियौ ने, अहूँ बैसू ने, कते करै छी से कहू पहिले। विलम्ब नहीं करियो, लड़की के बजाबू, लड़की के हम देखबै, बुझलियै? हम लड़की के जे भेलियै हन देवर, यानी हमरा बड़ा भाई के शादी है, ओकर हम छोटका भाई छियै। हाँ हम देखबै पूरा बढ़िया से केहन लड़की है, चाल व्यवहार रहन सहन मुँह कान, हाँ ओहिके बाद रंग रूप ओहिके बाद हम पसन्द करब तब हम अपना भैयाके इजाजत देबै जे हँ लड़की पसन्द है तब बियाह होत, नहि तऽ नहि। अच्छा, बियाह ई के छथिन? हम हिनका दीदी छी। ये हमर भेलै बहिन जकर दीदी। हँ, जीजाजी से बात भेल छलै फोन पर, कहलकै छलै हम छोट भाई के भेजै छी, कनि नटखट है आ ले। ओकर बाद नहि कुछो ओहे पर- हमरे राज चलै छै घरमे, एगो पत्ता नहि हिलतै। ना दुनिया से बोल रहे तो चुप ना। जीजाजी केना बोले वाला? जीजाजी के बहिन के जीजाजी भेज के हमरा घर के जीजाजी मतलब तोर भैया या कोई हो। ओ हमरा मन तोहर घर वाला दिया कह तेना तेना। तोरा घर के यहाँ कोई न हो का तू। पहिले अच्छा सुनो ने, लड़की के पलैयो ना। अच्छा, हम लेने आबै छियनि हुनका। बजाओ, टाइम नहीं है। स्प्राइट के जगह में पानी रख देलक हन। इतना चूड़ा बिस्कुट से नाश्ता होता है। स्प्राइटे है, पीबै तब ना, पहले कुल्ला करू ना अहाँ। हम पियेंगे। खाउ, दाल उठ खेबै। हम्म। आ दीदी बैठू। अब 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 ई क्यों नहीं स्टार्ट कर लिए ये? सॉरी सॉरी सॉरी, गलती भऽ गेल। हम किया ना झूठा है ओकरा फंस। ये चल, तोरा कहै छी। सर आगे आगा के पीछे में रहबो आगे। अरे तऽ कुर्सी अहाँ सरिया कऽ बैसू ने, तहन ने उम्हर अहाँ बात करबै। रे हाँ? तू जे पूछे को पूछ, जल्दी आ चल। हाँ हाँ। बड़ा लाल छोड़ो तोरा आबे के। नाम की भेल अहाँके भौजी? भौजी पहिले के लए कहै छी। अरे मोन छै भौजी कहै के तऽ की भऽ गेलै? दू बीच गोटा में नहि आके कहै छै, हाँ? ताना नहि मारू बीच में। ताना की मार, सरिया कऽ बैठू आ सही से पुछियौ नाम नाम। नाम की भेल भौजी? ललिया कुमार। घर का भेल? सोतापुर। अहाँके बाबूजी के नाम की भेल? चूड़ा दही। अहाँके बाबाजी के की नाम भेल? दालि भात तरकारी। बड़का भाई के? पेजुआ कचरी। आ इस सार के? कढ़ी भात। आ भौजी? भौजी के दलपूरी। अहाँके होय वाला साई के नाम मालूम है? हमरा नहि मालूम छै। नहीं मालूम। हुनकर की नाम छियै? किनकर? उएह जे मने जे हमर नन्दोसी हेथिन। ओकर नाम है नीरज रंगदार। नीरज रंगदार। हाँ, हमर नाम है धीरज रंगदार। अच्छा, ओ रंगदार मतलब उएह ने। हाँ। तऽ सब चीज तऽ फाइनल भए गेल, लड़का लड़की भी पसन्द यऽ, अहाँके मेहमान पसन्द है ना? अहाँके पसन्द है ना? हँ, छथिन हमरा पसन्द। गार्जियन के पसन्द छै तऽ हमरो पसन्द छै। अहाँके नहि पूछू, अहाँके भौजाइ से कहै छी। हँ, छथिन पसन्द। हाँ, हमरो लड़की पसन्द है, बुझलियै? हँ। आब रह गेलै बात, हम ही फाइनल करबै हर चीजके। अगर हम हाँ कह देबै तऽ अखने विवाह शादी तैयार भऽ जेतै आ न कह देलियै तऽ सब रिश्ता खतम। हम्म। तो पुष्पा झुकता नहीं है, ई डायलॉग है हमर। अच्छा। कनि एक बेर करके देखाउ तऽ कनि केना करै छियै। सर कहीं कऽ के देखत एकरा। और कुछ पूछिए कुछ? आब की पूछबै? आब पूछे के रह गेलै हन, बगलमे ले जेबै हम अपना भौजी के आ पर्सनल मीटिंग जकरा कहल जाइ छै, उहे पर्सनल बातचीत चलतै 2 मिनट के लेल, ओहिके बाद रिश्ता फाइनल भऽ जेतै। एना नहि होइ छै, बुझलियै? जे अहाँ बगलमे लऽ जेबै, अहाँके जे पूछैके हुए से हम एहिठिन छियै, अहाँ पुछियौ सब आदमीके बीचमे। सब आदमी के बीच में पूछे वाला सवाल नहीं अब छै। देवर भौजाई के बात छै तऽ केना हाँ। अरे सुनबै हम? देवर सुनबै। भौजाइके बात छै तऽ हमहूँ देवर भौजाइ छियै कि नहि? इएह तऽ नहि देवर भौजाइ छथिन। अहाँ जे एते पुराना सपोर्ट कऽ रहल छियै, छियै। अभी नया छै ने ई। नया के बात छोड़ू ने, पुरान के बात बात करे के छै तऽ नहि करे नहि, से दियौ। सब बात नहि होतै दीदी, कहीं नहि जेतै बात नहि करै करे लए। देबै तऽ कोई बाते नहीं। नहीं देते था अहाँके दरवाजा पर न पानी पीली न नाश्ता कैली, तऽ रिएक्शनो ना जोड़ब, चल। से किया? ए बैठू बैठू। है, बैठू ने, बैठू ने। ई नहि है जे अहाँके यहाँ पर हम नाश्ता पानी करी, हम रिएक्शन जोड़े ला बैठली। रिश्ता फाइनल करे के यऽ तऽ हमर बात सुनू, कियाकि हमर बात घरमे भी चलै छै तऽ ओतऽ चलबाके चाही। की करबै तऽ लगै छै, देखै छियै बड़ा बुढ़ा सबके, देखैए मे लगै छै, चलि जाउ। जाय दियौ, बतिया दियौ, लेकिन पीछे पर अहाँ रहब करबै। की करबै, देखने से देखै छियै ओ चोट उचक्का जकाँ लगै। सार उचक्का हो, समझलियै? हमरा एक थप्पड़ मारल, एकरा पर हमरा विश्वास नहि होइ है। काम करू, जाय दियौ दीदी के आ पीछे पर अहाँ रहब, समझलियै? कोई दिक्कत हो तऽ हमरा कहू जे सर। हँ, ठीक छै, सुनू, जाउ, बुझलियै? किछु होत ने तऽ तुरंत हल्ला करब, हम ओतै छी। रखू कोनो बात नहि छै ठीक छै जाउ अच्छा से पूछे छलिए जे पूछे के हो अहाँके डोर पसन्द है हमरा पसन्द ओ होअके चाही जकरासँ हमर बियाह दान तय भेलैए अहाँ हमर देवर छी अहाँके पसन्द कयला नहि कयलासँ हमर की हेतै देखियौ रिलेशनमे अहाँके साँय पसन्द भेबे करत डोरो पसन्द न करबै आ हुअवला घरवला पसन्द छथिन तऽ सबके लऽ के चलऽ पड़तै एक मिनट रुकू फोन आ रहल है हमर। हेलो हाँ अभी लड़की से बातें चल रहा है बीच में फोन कर दे तू सब तो की बोला देख सार के आइयो के दिन में दारू पिए के रहले रह ओकरा तो कहली आ दारू न पिए ला रिश्ता तोड़वा देते सार कहीं के रख फोन घरे के फोन आयल छलै लेकिन अहाँ जे बात छै एकदम अहाँ ब्यूटीफुल लागै छी स्मार्ट लागै छी हॉट लागै छी हँ जी धन्यवाद होयवला भौजी छियै ने अहाँ हमहूँ अहाँके दोस्त छी ने जी तऽ कुछो कर सकै छी एहिमे कोइ दिक्कत करैवला बात नहि है कुछो मतलब कुछो के मतलब जे भैया करतै से हमहूँ कर सकै छियै ने ई की बजै छी माने अहाँ बात नहि समझलियै भैया अहाँके गाल पकड़त तऽ हमहूँ पकड़ लेब भैया अहाँके अहाँके हाथ दिमाग खराब है दिमाग खराब है दिमाग खराब है आ बाबूजी की मतलब त के मारत छी अहाँ ना ना स्वागत करै छी बहुत पता तोहर रुक ना तू देखियौ देखियौ अरे कतऽ गेलियै यौ ये दीदी पागल है लड़की हाँ के। भौजी ई की कहै छै ई की कहै छै अखन फोन आयल छलैया जकरा से हमर बियाह दान ठीक केने छी से दारू पी के छाउ ढेरी पर ओहर आयल छै अखन एकर मतारी फोन केने छलैया तऽ गप करै छल रहा बोहक पता तऽ हम सुनलियै हुआ ऊपर से ई की कहैया जे जे हमर भैया अहाँ संगे करब से हमहूँ करब हमर देह छुए छलै हमहूँ करब तखने हमरा देवर के ओकरा बच्चा आर के सरिया के दब दे पीछा से नहीं कथी बुझा छोड़ दियौ ने अहाँ किया मारै छियै पूछे लऽ के तऽ की भऽ गेलै सोरा दुआ टटीबा हमरा सार पर पहले से शौक रहे आवारा गुंडा के लऽ के दरवाजा पर हमरा फोन एक आयल थप्पड़ छलैया मारले रहे लड़का जे छै से दारू पी के घरे ओहर आयल छै ओकर माय फोन केने छलै से बात लड़का एकरा से बड़का भाई नहीं होतै शादी शादी जकरा नहीं से होतै। शादी ठीक नहीं हम ओहन बियाह करै मना कर छी दियौ बुझलियै ना ई अबिते एलै हन तऽ बैठलै हन कोन तरीका से एकर संस्कारहीन छलै हन ना एकर बाद हिनका थापड़ लऽ कऽ मारलकै हन सार आ हमरा तब मारि एहिठिन बैठलो। ई बड़का भाई आ छोटका भाई करे है ई कोन कुत्ता कमीना के फेकना काका अथी कऽ दै छथिन किया नहि गेलियै से नहि पहिले शादी कहू ना। करे के है ओकरा से। आँय? बड़का भैया आओत तकर बाद की कहै छै अभी हम फोन करके जाइ छियै शादी कोनो कहबै। अजाग भऽ गेल छथिन नहि जे हमरा माथा पर के बोझ उतरि जायत हम अभी 5 साल नहि करब बियाह बुझलियै एहि चीजके चर्चा नहि चलू घर चलू सार हमरा मारले रहे।